अरे बाप रे बाप, कते भीड़ छलैया, पूरा चाउमीन दोकान पर भरल। कसम भूख लागल छल, कहलियै जे ओहिठमन कनिका खा लेब। अरे ससुरारि जाइ छियै तऽ ससुरारिमे तऽ की भेटतै नहि भेटतै, 17 रङ्गके तरुआ करतै तऽ ओना नहि ने होइत रहै। ओते दूरसँ गाड़ी पकड़ि कऽ एलियै, कहलियै जे चाउमीन खाइ लए जायब। तते भीड़ छलैया जे लऽ लेलियै। एहिवलामे जे छै सब गोरा खा लेतै। रे कनिया नहि है तऽ की भेलै, साइरोके जे खियेलक पियेलक तऽ ओहो तऽ फायदेवला बात है ने, अपनामे मिलल रहतै। जाइ छियै कहला, तते गरम लगै है, मसाला सबके तऽ सेंट हमरा नाक फाड़ने जाइए। जाइते देरी कहबै है परसू आ परसि कऽ जमे गोरा खायब। बाँटि चुटि कऽ खाइ है तऽ भगवान घर जाइ, आ यदि अकेले सरगरास जकाँ जे खा लितियै तऽ नहि निमन होइतै ने, तब तऽ हमरा नरकोमे नहि वास होइती। आ देखै छियै, कहै नहि है सारके बुधि राड़ सनके, घर है बनेने कते चिकन आ रोड बनबनामे जेना बुझाइ है जेना कथी भऽ गेलै। सब चीज एकरा सरकारे दै। खैर हमरा कथी है, अपन जाइ छी एक दिन ला। तो जाग नहीं हुई हो भाई, पूरा कपड़ा फाड़। ये लवली छी। कहू ना। हाँ। केना छी? ठीक छै, अहाँ केना छी? ये अहाँके दीदी परेशान कऽ देलक। कथी भेलै? नो, हमरा नैहरा जाओ, हमरा नैहरा जाओ, हमर भाई बाबू के भेंट लिअ, बहिन सबके देख लिअ। ए। समय साल खराब है ना, ताहि दुआरे ताहि लऽ कऽ एलियै। ए, तऽ रुकू दीदी, दीदी। ए गोर नहि लगबै? ए बिसरा गेलै, गोर लगू। जुग जुग जीबू, जूता सीबू, पाइ बचत तऽ बीड़ी पीबू। दिया ना पाइ बीड़ी पियला। ये पहिले दीदी के बगल अहाँके सुंदर लड़का से बियाह करा देब ना। अभी या खुश रहू, खुश रहू। बाप रे बाप, बड़ दिन पर। ए की कहू, कत्ता से दुनू साली के याद एलै जीजा के। हमरा तऽ यादे रही। हम तऽ कहै छियै अहाँ बहिन के जे जल्दी से जे है से ओकरा फूलो के लवली के बियाह दान करा दियौ, जे भाई बाबू के कनी टेंशन दूर रह। हम तऽ सब हमरा टेंशन छियै, मुआ ठकुच देबै तो। नहि तऽ देखियौ, जेना अखनी गोर लगली है, हाँ। तखनी कहती ने सोहागवती पुत्रवती, से केना कहू? तऽ कहै छी खुश रहू। खूबसूरत बती। हाँ। खूबसूरत, हाँ। देखियौ ने, पाइको जाय। कथी? ई तते दूरा से एलियै कि ना भूख लागि गेल छल। भोरे विदा भेली तऽ हम कहलियै खा लै छी। गेलियै चाउमीन दोकान पर तऽ चाउमीन कहलियै जे खाय। तते भीड़ छलैए, हमरा लाज लागि गेल। हम कहलियै ला दूगो साली है तऽ कनिका खुआ दियै। सब गोरा परसि कऽ आ एकरे बैठ कऽ खावली। ओकरा तपत है स्थिरसँ। ये भाप छुटी। रे पीपी। ये छोटको है हैया। काकी है। हैया केना छै? खुश रह, खुश रह, खुश रह। ओकरा बड़ जल्दी कहू, चलि आउ। खूबसूरत रहू। खूबसूरत रह। हाँ। हैं। हैं? तू सब बैसी, चाउमीन आनने है पहुना, अपना सब खाए। ए। बस बस बस। तोरा घर में एगो कुर्सी नहीं है? कुर्सी तऽ होय, बस टूटि गेलै, टांगे टूटि गेलै। त लाबा ना तो एगो कुर्सी के टांग पकड़ने रही, हम बैठल रह जा ना, तो ही पकड़ने रही। ससुराल के सुख जे हाय है से अल्लाह। सबके न हाँ, धर। हाय अल्लाह। सबके नसीब टूटल है। हाँ। आ थकिहा ना। आते मजाक के लिए नहीं चलो। एहे हम बुझै छलियै। हाँ। देखा, ससुराल के सुख सबके नसीब नहीं ना होई है। कते गोटे बैठू बैठू। कते गोटे कपार में जरल के रहते बुझाइत रहे। तोहर सबके दीदी ले ले। हाँ। ले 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 खा। तोरा सास नहीं निक लागी तो सास नहीं धरी। हाँ, हमरा नहीं ले, ले, नीक। आरो ले। ये चाउमीन के जे सेंट जे है ना से के बेर मन में करैया। कहलियै आब हमरो लागी लऽ कऽ औतै तऽ हमहूँ खबै। ओतऽ नहि खेलियै आ गमक सब बुझाइए, छीन कऽ खा लू। ए आय। बढ़िया है ना? हाँ, बड नीक। ये। गरम है नामी छलैया, तते गम गम करै छलैया ना, तऽ कहलियै जे कनिका ले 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 ले, ये अहाँ के नहीं, ये कर है। हाँ। बाप जे आनल कैसे उपास बुझाइया पारि देते। अच्छा ठीक है, तऽ ससुरारि है ना, ससुरारिमे जे है से पनी फुलहा थारीमे बड़का लोटामे देतै, ताहि दुआरे। तो सब खा, तो सब खा। महाराज, चाउमीन गजब है। बाबू नीक है ना। हाँ। अहूँ बाउ, हमरा कखनी देतै? हमरा बुझाइए जे ई सब अपने खा लेतै आ तब जतै तऽ बढ़िआँसँ ओरिया कऽ देतै। की करू बाउ, तीनू खटाखट खेने जाइ। बढ़िया बनल है ना? बड़ नीक है। रे हमरा कोई नहीं ठकी। बड़ नीक। के बढ़िया लगे है? एगो बात कहिया की? खात खाना कोनो दुश्मन के नहीं मारे, तू कैला मारे छ? तो दुश्मन नहीं छा ना, तो हमर सार छा ना। फेर दका। ए ए ए ए ए लवली। आय फिर निमन हमर लगे। कखनी लगते आए जमे गोरा खा ले। सुनू ना फूल, कहलियै जे हम कतौ नहि बड़ बचबै। नीक छलै लेकिन। नीक छलै ना? हमरो खाइके मन करैया। सुनऽ ना, कहलियै जे हम कतौ नहि बजबै जे ससुरारिमे हमरा स्टील प्लेट नहि देला। एना करू ने, अही नहि आनि दू ने फुलहा छिपा के छोड़ू ने, अही नहि आनि दू, हमहूँ खा लै छी, भूख लागल है बड़ी जोर से। कथी खेबै अहाँ जीजा? चाउमीन नहि अनने छलियै ये, तऽ सब गोराके कहलियै देबऽ ला, हम तऽ खेलियै नहि है, आनि दू ने। अहाँ नहि खेने छलियै? नहि। कथी भेलै? माय गे, हम तऽ सब खा लेली तीन गोरा मिल के, कहाँ ऐसे? हम कहली खा लेने बे अहाँ। हाँ, हमहूँ कहली खा लेने आब तऽ ढब ढब हम सब खा लेलियै। तऽ तखनी से हम कथी कहै छी अहाँके? तऽ अहाँ कहने छली ने, गेली बड़ भूख लागल छलै, चाउमीन दोकान में देखली तब कहली सालियो ला लऽ जाइ छी, तऽ खा लेने एतै तहन ने लेके आयल छियै। हम तऽ उ सोचलियै। हाँ। बाहु बाहु। पहिले कहती ना तऽ हमहूँ ओहिमे से एते एते दऽ बाहु देतियै। बाहु, कते भूख लागल छलै। ई तऽ कोनो कर्मक नहि है ई सब, इहो साफे अथी हमरा कहलै को दैतै ना। तऽ कहऽ पड़े है ना पागल कहीं के। ससुराल में जे आदमी लऽ कऽ औतै तऽ ओकरा नहि दिअ चाहिए। तऽ हे भगवान, हम सब जे अथी सेब संतोला सब कतऽ जाइ छी लऽ जाइ छी है, आ तऽ उ थोड़ी हम सब मांगै छियै। आय उ तऽ जकरा लागे लऽ गेली तकरा भऽ गेलै ना। बात करिए तो चाय पीबा? चाय पीबा? चाय पानी पीबा? पानी? ए चाय बना, चाय बना, जा, बना चाय कऽ बना। दै छियै। पानी लाबो जा। पानी पानी लबै छियै। जाना दाल मोटरे नहि आबै। दाल गोट। दाल गोट तऽ बुझाइ सठि गेल है, तऽ तैयो देखै छियै। हाँ, दे। हाँ, तऽ उबा उबा, हम एहन ससुराल के औतै 70-80 रुपैआ के हम एकरा चाउमीन आनि देलियै जे 2-3 आदमी है बैठ कऽ खतै तऽ हमहूँ खा लेब। ऐसा नीक दोकाने में खा लेने रही। ये हम अरुआ के चाय पीबौ। जीजा हाँ। ए रावणी। हाँ, चाय पत्ती खत्म हो गेलै, दूधो बेसी नहि। बेसी दिमाग नहि खा हमरा। आइ दिन से जे तऽ हम टपनाइ हम जे छै जे तोरा दीदी के छोड़ा देली तऽ फेर कथी भेलै? कथी भेलै? भूखले हम तखनी से हम काइ काइ करिते कहलियै बड्ड लोक छलियै, हम लऽ के एलियै, आ तीनू भाय बहिनी खा लेला। मुँह में कीड़ा पड़त तोरा। सुन ना। तऽ पहिले कहै तऽ हम दऽ देते। चलो ना, पानी वाला चाय बना दै छी। ए दाय, अपने पानी वाला चाय अपन राख दहा ओहि छौड़ा बंधा के। हे हम केना बजै छ? केना बजतै? भूखल बिलाइ रहै, कथी करे भूखल बिलाइ? हैं? कथी करे है? भूखल बिलाइ भोर से एक भोर से हम भूखले आयल छी आ चाउमीन आनि देलियै तऽ सुख से नहीं खा लेला। आ अखनी मेहमान के केना स्वागत होइ छै ने तोरा बुझल। पानी पी ले ना। नहीं हम पीबै छी तोरा घर के पानी। हाँ जीजा। गे my गे my, केहन जीजा है तब। गेतैया गेतैया हे यनिया कहै छी कोइ न है यहाँ सबके हम लडुआ गोर लगै छी, प्रणाम करै छी, मुँह काने पोछलियै, कहलियै कथी केहन लगै छी नहि लगै छी, कनिका यहाँ सब बतिया ली, बतिया के बड़े मन कर। एकरा कथी कहल कहि देखी तऽ हाँ, अकेले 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 हम सब नहीं छियै। गोर लाग, गोर लाग, गोर लागै छी। हाँ, गोर लगै छी। हम तोरा बात कहै छलियै, ये सौतीन और के वीडियो देखऽ चाहै छी, आ तऽ अहाँ सब शेयर कमेंट नहि करै छियै, ताहि दुआरे कहै छी। हाँ। जे अहाँ सब यदि देखऽ चाहै छियै तऽ ई चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कऽ दियौ वीडियो के, कमेंट करू, लाइक कऽ दियौ। आ बेल से कथी कहै, सब्सक्राइब के गाड़ी में रहे बेल घंटी ना, ओकरा दबा के ऑल कर दू। हाँ, तखने हमरा सबके जते शौकीन और है ई जे बंगा बेटी है ओकरो वीडियो देखी तऽ केना मार ही। सब्सक्राइब नहीं करबै, वीडियो शेयर नहीं करू, तीन चार बार के मारते मारते मार देबै। हाँ। हे, हमर जान बचबा चाहै छी तऽ शौकीन से हमरा सब्सक्राइब। हाँ, गोर लागी, गोर लागी। गोर लागै छी।